एहन व्यक्ति सब जे छै से बहुतो हेतै, जकरा जगह नहि भेटलै, कि अहाँ सब जे रूपसँ काज केने छियै ओ व्यक्ति सबके बिरले हेतै, एके दू आदमी हेतै, 4 आदमी हेतै जकरा जगह नहि भेटलै, जे एखनो तक सक्रिय छै। बहुत छै एखनो। जी। मतलब एगो कहावत छै, थिचिएको मिचिएको। नेपालीमे जे कहै छियै अहाँ, शब्द छै, तऽ ओहिमे से छी हमसब। और दोसर बात की छै जे कोई भी पार्टी के जे सही कार्यकर्ता छै ओ स्वाभिमानी होइ छै। जी जी। ओकरा स्वाभिमान पर जखन चोट पड़ै छै ने तऽ ओकरा बहुत तकलीफ होइ छै। ओ ई स्वाभिमान खोजै छै, हमर तऽ काल्हि है, हमर तऽ कमाइल है, ई एकर आधिकारिक व्यक्ति तऽ हम छी, लेकिन ओहि से नहि होइ छै। एहि नेता सबके चाही चापलूसी, देखियौ झोला बोकऽवला, दरबार लगाबऽवला, हँ मे हँ मिलाबऽवला। नेताजी दिनके कहलकै राति तऽ राति कहियौ अहाँ। मने जेना जेना हम नेताजी ओहिमे सँ इशारा नहि कऽ छी। रहल छी तेना हँ, तेना करियौ। हम एयरपोर्टमे न कहियो जाइ छियै लाबऽ आ न कहियो पहुँचाबऽ जाइ छियै। हम ओहिमे सँ छी, एहि लऽ कऽ हम पाछाँ छी। अच्छा, तू चलि जेबै तऽ की हेतै? अच्छा। आँय? आ छै आब चलि जेबै तऽ की होतै, बहुत बड़ा प्रश्न कऽ देलियै। डाँड़ो तोड़बाउ हमही आ मने आ चमचै चमचा हमही। गिरियो करू हमही। हम ई मंच पर कहै छियै, हम जाहि पार्टीसँ आबद्ध छी, हमरा मंच मिलैए तऽ हम तऽ कहै छी बात। डाँड पनि मै तोडाउने अनि नेताहरूको झोला पनि मै बोक्ने, त्यो हुँदैन। एहि हमरा से ई नहि होत। जी जी। हम आंदोलन कऽ कऽ एहि व्यवस्थाके लेने छी अपना कान पर, अपना माथ पर बोकि कऽ। जी जी। यही पर हमर एगो आर्टिकल रहे 2047 सालमे आयल छै, खोलो तोड़ियो लौरो बिरसियो। इहो एगो तरंग रहे तहिया लेने नेपाली कांग्रेस के भीतर। बहुत बड़ा अथी भऽ गेलै, इशू भऽ गेलै। हमरे मान्छेले हाम्रै उ गर्छ।